ये यानी सुनू ना कथी कहै छै। बैठू ना, कथी कहै छै, एगो हम राय विचार अहाँ से करै छी। कथी कहै छी? माय गे, कथी के विपद पड़ि गेल अहाँ के? ये केकरा ने विपद पड़तै? जाय लागी कहै छी ओतने विपद पड़ैया। हमरा तऽ भूखा छी पड़ा के कोनाइया। गे my गे my, ई कोन नौटंकी करे लागले? एते विदेश गेले तऽ एकरे लेखा भोकरै छलै। ये बात बुझ, देखियो घरे बैठ के की करबे? आय ओने बैठले छ, घर द्वार नहीं देखै छी केहन है। कहियो न गेल छी गाँव छोड़ के बाहर। तऽ किया गेल रही गाँव छोड़ के बाहर? ई तेना बुझाइ ई अकलौतवा बेटा है जे एकरा छाती फटैया। हमरा जाय के नहीं मन करैया। देखियो घर स्थिति बड़ी कमजोर है, बुझली कि ने? तो नहीं विदेश कर कमाबी खटबी, नहीं पैसा कमाबी तो कथी लऽ के कथी करबै? सुन ने एगो बात कहू। आय कहू, कहू ना। कहू ना। नहीं नहीं खिसियाबै। नहीं खिसियाइ छी, कहू ना। दू चार गो धिया पुता भऽ जेतै तऽ हम जायब। बजर खसुआ कहाँ के एक सौरी कहियो ना, एक सौरी कमा के खियाबी आई जा, नहीं तऽ गाँवे गाँवे भीख मंगाबे। चिकन क्यों ना बात। कह के तऽ गुजारा भइए जेतै ना। हाँ तो एक दिन कर लेबे, 2 दिन, आ बार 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 होता है, हैं? से कहू ना। कन कन हमरा पर माया लगिया केनो छी तऽ घर वाला छी ना, छोड़ू ना, जान जब 2-4 साल के बादे जब कमाए। 2-4 आये बूढ़ में जब कमाए केस पाक जेतै तब जब यहाँ अथी कथी के उ अथी सब फोड़ा ले जाके मन करिए। वो ने आज जिद करत रहे छियै। डर लगे हमरा। डर लग कथी के डर है? ओहने शुरू में धाक आ जखने जे चल जात रहे ना तऽ धाक खुल जात। बैग सब अथी कऽ दै छियै। मौगी कोन फेर भी धो देल के दादा। एक तऽ ई मौगी एते सुंदर है जे छोड़ के न जाय के मन करैया कतौ। या सुनू ना। कथी? आउ कपड़ा सब पेर के जाउ ना। घर में नहीं हो कुछ है तो कम से कम घर के रखबारी हो तो करत रहली हो ना। घर के हम अपने रखबारी का बुढ़वा है ना रखबारी करे लागी, घर के बड़ फिकिर फिकिर बुढ़वा लागी। बुते कथी होय छै ओकरा अपने तो जे है से जान बलाय है। ये लोग के तो एते जल्दी वीसा नहीं अभी है, आ यहाँ के चल आयल तो पदराई फिरे छी। पता नहीं सारे एजेंट के हमरा से कथी के दुश्मनी है जे एते जल्दी आन देल के वीसा। उठू चलू कपड़ा सब पेरू चल जाओ, नहीं तो बस छूट जाती तो फेरू आके आइ नहीं जाए। बाबू भोकरै छै। गे कन कन माया धरक लागी छै गे मौगी। ओ बाबू मर कथी भेलो, कथी ने कानै छी? तकरा की भेलो? एजेंट सार वीसा तीसा पठा देलकै, कहै छै जाय के लागी। खुशी के बात ने भेलै उ। खुशी के बात है। आरो 2 पैसा कमा के अभी अखन कमबै वाला टाइम छौ। 2-4 साल के बाद जब कमाए। 2-4 साल के बाद में नहीं हेतो जाल। कथी ले कानै छौ भैया? कथी ले कानै छौ तू? विदेश से वीसा आयल तै खातिर कानै छौ तोहर भैया। हाँ। और खुशी के बात ई तऽ है। खुशी वाला गप छै ना, तोरो जमा विदेशे में छ ना। गे तोरा लागी सबके खुशी हो, हमरा तऽ टकुआरी भकैया। टकुआरी भकै छै, बढ़िया गप छलो तऽ जेबो तऽ कमेबह। चुप, चुप पैसा नहि कान। एतऽ 2 टका। चुप, चुप से जो। कथी सब धऽ दू? आय कथी सब धऽ दू? कथी कही हम नहीं कुछ धरू ना। तो वहिना रहबी, कपड़ा लत्ता लेबही ना। सुन ने कहै छियौ। कनी दिन और रहे दा के बौआ भौजाई के समझाबी ना। आय हो तोरा तऽ कथी ले जी अटकल छ हमरा से कह दे तू। गई केना क के कहियो केना कि- कर के कर नहीं कह किछु कुछो। भाभी बैग पैक करू। कमा के अभी ना, तकर बाद नहियो जेबही तऽ ठीक रहत, अखन कमबै हाँ, वाला दू सीजन चारि छै। साल कमा लिअ, आ तब अथी आ हमरा की नहि तऽ बूढ़ में हेतौ तोरा जायल नहि ने हेतौ। आ सुन ना, 2-4 साल के बादे कमाबी तऽ ना होतै। 2-4 साल के बाद कनी बेसी बूढ़ भए जियै तब जियै कमबै लए। आ वीसा आयल छौ अखन। अभी 2-4 गो धिया पुता न भेलियै, बूढ़ खातिर भऽ गेलियै। तऽ अखनी कमा लेबै तऽ ठीक है, तऽ धिया पुता संगे धिया पुता के पढ़बो लिखबो पाबो। कैला पढ़तै धिया पुता? हे भगवान। तऽ तोरे नहि तऽ बकलोल रहतै। हम बकलोल छियै। तऽ तब ने कानै छी। ई, आ सुन किया नहि जाइ छौ कमबै लए, हँ? नहि जाके मन करियौ। नहि कथी जाइ लए छौ अदक कमबै पैसे लए। छौ भीतरी में उ? ई, देख कराया। ये भौजी, कहलु खजूरियो तजूरियो बना दियो। ये हम कुछ न खाबाव। सब बना दन छौ, चलो। आम तो तोरा चाहिए पड़तो। जा पड़तो तोरा आइए। गाँव नहीं बना दे गाड़िया से चलिए भगावे के प्लान बना लेने हैं। गाड़िया से चल उठो। ले उठ। ले उठो काले कलिए आके। काने काने तो नहीं दी हां। हां निक निक गुज्जा साट दिया ना तुरंत चल ना। जो लोग से एगो गोर लेके आई हां। हां ओ केना कर छ बाबू से कहत लोग जाय छै विदेश तो कमावे खातिर न। आ सब दिन आ रहिएले ना तै दुआरे जे छै से बाहर जाय के मन नै होइ छै आ प्लेनो के डर होइ छै की होइ छै आ झूलो पर नै झूले चल चल जते अपन चल तैयार जाब तो जोर देखिए है ओकरा निकाल ये हमर बात सुनू ना केना के धिया पुता जका तैयारी करबी हमरा। हमें खुद होता हमरा की करे पड़े तैयारी ना करो पड़े अभी स्कूल में से करू ना दिया क्या खा खा के होगा सांड भ गेल। ये बोलू ना सुनी छै मुंह चुप रहत नहीं होत। हां जोर से बज तो डर लग जाइए। डर लग गया लेकिन लेकिन डेढ़ बराबर लगोबी तो ये अपने से लगाओ ना। सुन हम ना जेबे जाओ। आ सुन ना हम जाय छी आ आधा रास्ता पर से घूम के। हां बुधियार के काम भेले त जाय पहले आधा रास्ता कम से कम आ त झूठे फूसे के खुश भ जाब ना। बेसी हमरा लगे नौटंकी नहीं करू। जाओ बाबू के अथी टेम्पू वाला के फोन करके अइलिया दूरा पर कि हमरा पकड़बे। एकरा से टेम्पू एक ध्यान रही बस छूटते जल्दी करू। अब ला दियो ना। हेलो मोबाइल लुधा लो अपन वाला फोन कर जब काठमांडू पुज जात त फोन कथी करब हम। ये हमर बात सुनू ना चलू ना दुनू के ससुराल चलै छी। ससुराल जाय के टाइम में लू धल कनी मनी हाथ पर पैसा के बाबू से दे त देबे करत। चल चल नीक से जाय दे थरथराइया नहीं दे थरथरा दे चलू ना हिम्मत करियो ना ये हिम्मत पूरे करी। चल बाबू सब चल। ये सुनू ना मन के ना दूर करियो ओते नहीं सोचो खाली निक निक बात सोचो त निके निक अहाँ के बुझाइत आओ ओते नहीं घोना करू। बाप मौकी ककती के ना धरफरा के हमरा निकाली होय। हमर बाबू कहै छै जाय लागी हमर बहिन कहै छै जाय लागी तै बात के दुख नहीं है किनको। सबसे बेसी दुख त जे ये मौगी हमर बात नहीं बुझी। लोग सब रहे छै झूठे के काज के बारे घर वाला के बात घर वाले बुझी या घर वाले के बात घर वाला बुझी। मौगी तो हमर दुश्मन है। ये रुको ना ये सुनो ना ना कत सटि गेलिए ये सुनो ना ये आओ ये हम आके जाय छै भैया। हां जा नहीं जति त केना होती भीसा आयल भीसा फिरता कर दिया। ओ बाबू हां की भेलो या हमरा जाय के नहीं मन करियो। मन शांत केना रहू त नहीं हेतौ जाय दिना लोग कान लगैया बैग लो हले पैसा ले ले नाश्ता तास्ता खइह किछो। हां चौक तक लो छोड़ देत ना। हां हां ले ले चल गाड़ी पकड़ा देते। ई सब नहीं बात पूछी तो कम से कम तू बात बुझा। 3 साल में तू अपन 3 साल नहीं हम तो बेटा छी हो के ते बुझा ओते नहीं करू जाओ यहां पर अथी लगी 2 साल छुट्टी में चल जा। तोर तो भैया छु न गए रक्षाबंधन में बुनिया आइल देबु गए नहीं हम ही राखी बनिए तो बुनिया देबु गए चल ना कथी ले मान अथी ले चल। हम कहियो ने कमाने छियो चल जेबी तब ने सीखबी न से आप या सीखबी ओ 5-6 साल के बाद कमाबो बाबू ओ गोर लगे चल आदमी ठेल ठेल के ठेल ठेल कहौ दे आले या जाओ ना ले चुप ले चल। ओ नहीं जाय के मन करे बात कला न बुझी छो। हाय जा ना पैसा पूरे अभी तू हमार बियाह पर टका आन के देलिया एजेंट के पैसा भूले छो हमर तो सब कुछ भूल रहल है। चल नहीं भूलते चलू भाभी साँझ में देबो दारू पिए लगी ढोवा। ओना से आई है ना त इंग्लिश वाला पी I है अखन ठर्रा नहीं पीबे। चल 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 ये रुका आप कथि वाला भागल जाई कभी जा ना सुने नहीं था तेरा भौजाई जरा भेंट करोगे जाओ ना या बेर भेंट करबी जाओ भेंट कर लू जाओ ले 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 भेंट के ले जाओ हमनी के निके जाओ जाओ तो फोन कर भेंट करो ये बुलाओ ना जाओ ना ये जाओ ना मन जरै ने हवा क्या ले ना भेंट तब चल जेते ऊ आगे मांगे काइला ओते भगवान पसार ना जा भैया ये के ना के विदेश हमारा या पठाबै छी गे महुआ चल ना जाय के चक्कर में ई त मन जरै ने हवा आगे मांगे बाबू मोह किया ना टूटे छौ कमाइ पर सुरता देबी तब ना हेतौ भागल जेतै अभी तऽ एतै रहतै हो बाबू हो हमरा तऽ केना दुर्मन करै छौ हुल हुल मन करै छौ सुन न हम जाइ छियो हाँ। आ बस स्टेशन पर से घुमि जब आ झूठा के कहबै जे हमरा कुत्ता काटि लेलक गो बाबू सब तब तऽ हमर पैसे बुड़ि गेलै तऽ पैसा तू तऽ तऽ बियाज पर पैसा उठा के देलियै ने एजेंटबा के झगड़ा तगड़ा कऽ के एजेंट से लऽ लिह नहि देते उ पैसा भीसा झाड़ि देने छै तोरा जाइए पड़तौ चल बल्कि हमरा फांसी दऽ दऽ लेकिन नहि फांसी के रे बेटा से हम फांसी केना के देबै चल जाइके नहि मन नीक से कमाइह मन लगा कऽ आ घुमि के नहि आइह।